मिथिला जय मैथिली सभगोटाके प्रणाम करै छी। आइ ड्राइ फ्रूटवला केक बनबै छी तऽ ओहिके लेल हम समतोला लऽ लेलहुँ हँ। एकरा बढ़िआँसँ जूस जे छै से निकालि लै छी, रस छानिकऽ बिआ तिआ निकलि जेतै तऽ कनि ड्राइ फ्रूट सब लेलहुँ हँ। ताहिमे छै टूटी फूटी, किशमिश, लालवला किशमिश, काला किशमिश, चेरी, बादाम, अखरोट, सबके मिला दै छियै जूसमे। भिजै लए राखि दै छियै 2 घण्टा, 3 घण्टा, अहाँके पास जते टाइम, जते भिजत तते नीक हैत। आब चलू, इम्हर एकटा पैन बैसा देलियै गैसपर, चीनी कैरेमल कऽ लै छी। चीनी कैरेमल भऽ गेल तऽ जते चीनी देने छलियै तते पानि डालिकऽ ओकरा कैरेमल कऽ लेलहुँ हँ। आब एकरा गैस बन्द कऽ कऽ पानि देबै तऽ गैस बन्द कऽ कऽ पानि डालबै, नहि तऽ बहुत जोरसँ छिट्टा उड़ै छै। तऽ आब ई कैरेमल जे चीनी केने छलहुँ ठण्डा भऽ गेल तऽ ओहि जूसमे डालि देलियै। आओर इम्हर ड्राइवला सामान सब लऽ लै छी। तऽ 1 कटोरी मैदा, 3-4 चम्मच चीनी, आर ई जे पाउडर, कनि दालचीनी, 2टा इलायची, 2टा लौङ्गके पीस लेने छलहुँ पाउडर बनाकऽ, 1 चुटकी नमक डालि देलियै आ छानि लेलहुँ हँ। छानिकऽ आर 3-4 चम्मच बिना स्मेलवला तेल, रिफाइन तेल या अहाँ बटरो पिघलाकऽ लऽ सकै छी, अहाँके जे इच्छा हुए। आओर दूध डालि देलियै 1 कटोरी। दूध डालिकऽ बढ़िआँसँ एकरा मिक्स कऽ लेलहुँ हँ, जाहिसँ तेल देखाइ नहि दै। आओर ई जे तैयार केने छलहुँ हँ लिक्विडवला सामान, से डालि दै छियै एहिमे, एकरो बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। हमरा तरीकासँ अहाँ यदि केक बनायब तऽ बहुत बढ़िआँ बनिकऽ तैयार हैत। एहिमेसँ जे ड्राइ फ्रूट अहाँके नहि पसन्द हुए से छोड़िओ सकै छियै। आब ई जे चालिकऽ रखने छलहुँ सब चीज, से एना चीनीके पाउडर तऽ आब दैके जरूरत छैहे नहि, कारण जे कैरेमल कऽ कऽ हम चीनी ततेक देने छलियै जे ओहीमे मीठा भऽ जेतै। आ ऑरेंजके जूस सेहो छलैए तऽ ओहो अपन मीठा एकटा रहै छै। तब एकरा जतेक मैदा अथीसँ दूध, पाउडरवला दूध छलै, मिक्स कऽ लेलहुँ। मिक्स कऽ कऽ एकटा लोहिया बैसा देलियै गैसपर। आओर ई नमकसँ हम कए बेर केक बना चुकल छी, तऽ ओही नमकके बार बार हम व्यवहार करै छी। तऽ एकरा डालि देलहुँ हँ। ओहिपर एकटा स्टैंड या तऽ किछु अथी बैसा देबै उनटा कऽ कऽ, कटोरी तटोरी ओहिपर, डायरेक्ट नमकपर नहि बैसायब केक। आओर केक टिन लऽ लेलहुँ हँ एकटा, अहाँ स्टीलोवला टोपिया उपिया लऽ सकै छी। आ एकरा केक टिनके तेलसँ ग्रीस कऽ कऽ, बटर पेपर ई बढ़िआँसँ तेलसँ ग्रीस कऽ कऽ लगा देलियै चारू तरफसँ। अहाँके पास बटर पेपर यदि नहि हुए तऽ अहाँ तेल लगाकऽ ऊपरसँ मैदा छिड़ैक कऽ चारू भागसँ लगा सकै छियै। आओर हम इनो देलहुँ हँ। इनो हमरा पास बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा नहि छलै तैँ देलियै, लेकिन बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा बढ़िआँ होइ छै इनोसँ एहि केकमे। तऽ हम कहब जे यदि अहाँके पास बेकिंग पाउडर, बेकिंग सोडा हुए तऽ उएह देबै। हमरा पास नहि छलै तैँ हम इनो डाललियै। तब एकरा देखियौ, सभटा बैटर डालि लेलहुँ हँ केक टिनमे। आब ऊपरसँ किछु ड्राइ फ्रूट दऽ देलियै, लगा देलियै जे देखैमे सुन्दर लगतै। एकरा टैप कऽ देलियै। आब केक बैसा दै छियै। एकरा होइला, मतलब अथी होइला छोड़ि दै छियै। आब मीडियम फ्लेमपर एकरा 55 मिनट करीब हम कुक केलहुँ हँ। तऽ देखियौ, एकटा अथी दऽ कऽ देखलियै तऽ टूथपिक, तऽ बढ़िआँ क्लीन आबि रहल अछि। अहाँ छुरिओ दऽ कऽ देख सकै छियै। तऽ देखियौ, केक हम निकालि लै छी। आर केक हम गर्मेमे, हमरा जे काज छलै ताहि दुआरे हम गर्मेमे केक निकालि लेलहुँ हँ। गरममे अहाँ कखनो नहि निकालब तऽ मतलब सटल रहै छै आ केक कनि अथी बैसि जकाँ जाइ छै। ताहि दुआरे अहाँ ठण्डा लेब बढ़िआँसँ, आधा घण्टा झाँपिकऽ, ताहिके बाद केक काटब तऽ ओ बढ़िआँ हैत। तऽ हम गर्मेमे काटि लेलहुँ हँ। देखैत हेबै वीडियोमे जे धुआँ निकलि रहल छै केकसँ। तऽ केहन लागल केक? तऽ जरूरसँ बनायब, बताउ। वीडियो नीक लागै तऽ लाइक, सब्सक्राइब।